जखन कोशी क्षेत्रमे गेलखिन बाबूजी, ई बात 1950-51 के छै, तखन बान्हपर, तिलजुगाके बान्हेपर लोक गाँव रहै बसल। तऽ ओहि गाँवमे जे गेलखिन तऽ लोक हिनका देखि कऽ नुका रहलनि, एहि दुआरे जे उज्जर एहन कपड़ा, धोती कुर्ता जे पहिरने रहथिन से ओहन उज्जर कपड़ा केओ नहि पहिरै छलैए इलाकामे। एतेक उज्जर कपड़ा देखि कऽ घबरा गेलै लोक जे ई के छै जे एहन उज्जर कपड़ा पहिर कऽ एलै। आ ओतेक इंटीरियर छलै जे किछु नहि जानै छलै कोन देश आजाद आ गुलामके बारे ओकरा किछु नहि पता रहै। ओकरा इएह पता रहै जे मलेरियाके कारण या हैजाके कारण गामक गाम नष्ट भऽ जाइ छलैए आ बाढ़िसँ डूबि जाइ कि उपटि जाइ, ईसभ इएह रहै आओर किछु। एकटा घरमे बाबूजी देखलखिन जे एकटा बच्चा अङ्गनामे लोटि लोटि कऽ कानै छै आ ओकरा थारीमे कारी रङ्गके कोनो चीज धयल छै। तऽ ओ देखि कऽ भेलनि जे की छै, तऽ ओहिठाम बेर बेर कहलखिन, घरमे केओ छै, आउ बाहर। तऽ एगो जनानी नहि बाहर एलै आ कुहरैत एगो पुरुष रहै पड़ल, जकरा बाजियो नहि होइ। ओ कहलकै अपन जनानीके जे हे एगे, देखी ने, हाकिमसँ गप कर, अपन हाकिमे कहै। तऽ ओ पुछलखिन जे ई बच्चा किया कानै छै आ ओहि थारीमे की छै? तऽ कहलकै जे कर्मी उसनल छै, मने खाय लए ओकरा किछु नहि रहै, तऽ कर्मी उसनल छै आ नीमक नहि छै, तऽ कहै छै जे नीमक दे तऽ खायब। से हमरा लग ई तऽ किया एकदम नहि छौ? तऽ नहि, नीमक छैहे नहि कतहु नहि, भरि गामक लोक बिना नीमके के खाइ छै। आ ओतयसँ तऽ सुदूर कतहु कोनो दोकानो नहि रहै आ उपायो नहि रहै। तऽ बाबूजी किछो नहि कहलखिन, दू चारि घर देखलखिन, अहिना घुमि फिर कऽ गुजर टोली छलै ततऽ गेलखिन, ओकरो सबके हालत ओहने। तऽ ओ घुरि कऽ चलि एलखिन आ तकर बाद दोसर दिन जे गेलखिन तऽ खूब बड़का एगो झोरामे चाउर आ एगो झोरामे नीमक नेने आ सब घरमे नीमक बँटलखिन आ चाउर बँटलखिन आ कहलखिन जे गर्मी नहि खो, गर्मीसँ मोन आओर बेसी खराब हेतै, बीमार पड़बै, तऽ हमरा सबके खाय लए किछु नहि यऽ। ई तऽ एक दिन गेलखिन ओहि गाँवमे ई बाँटलखिन आ तकर बाद ओ पैडी लेवीके जमाना रहै जे लेवीके खरीदैत रहै या बेचैत रहै, तऽ ओ पैडी लेवीके ओहिठाम जाकऽ बात कऽ कऽ आ जे केओ रहै तकरासँ कहि कऽ खैरात बँटेनाइ शुरू भेलै। एहि प्रकारसँ ओहि गामक लोकके विश्वास जीतलखिन। तकर बाद ओ कहलखिन, देखलखिन जे एहि इलाकामे, इएह इलाकामे काज करैके अइ हमरा, तऽ गैर मजरुआ बहुत जमीन, 150 बीघा जमीन इसकुलके लेल आवंटित करेलखिन। आ इसकुल आओर बहुत चीज, बहुत काज जाहिमे कि लोक करतै, जेना गाँधीवादी जे प्रकल्प होइए, जेना मधुमक्खी पालन आओर जते चीज होइए ओहि टाइपके चीज करै लए, तऽ से एक्वायर केलखिन। आ तही ठाम तखने देश आजाद भेल रहै ने, आ ई महाराज सबके तऽ जते रहथिन तिनका सबके राज छिना गेल रहनि, तऽ ओसब हाँइ हाँइ जमीन बन्दोबस्त कराबै छलै, बेचै छलै। तऽ जतेक उम्हर कास पटपटीके जङ्गल रहै ओ बुझू जे 100 रुपैए बीघा बिकैत रहै। हालाँकि तखनके लेल 100 कम नहि छै, तैयो बहुतो नहि रहै, लेकिन ओ बुझू जे 400-500 बीघा खरीद लेलखिन जङ्गल। ई दूरदृष्टि हुनकर छलनि। तऽ ई मन एम्हर तऽ सभटा बहुत सम्पत्ति रहनि, ताहि लए दान कऽ देने रहथिन बहुत किछु। लहेरियासरायमे अपन घर रहै, बस उएह छलै आओर किछु कतहु कतहु जमीन रहै हाटीमे, तऽ रजवामे थोड़े, रजवावला बेच कऽ सेहो एम्हर केलखिन आ एहीठाम रहि गेलखिन। कहलखिन हम एतहि रहब। आब ओहिठाम बुझू जे जायमे 2.5 दिन लगैत रहै, लहेरियासरायसँ ओतऽ जायमे 2 दिनसँ पहिने कम नहि लागै। आ तखन से ओहिठाम ओ चलि गेलखिन। लोकसभ कतेक गोटे तहन अगल बगलके यादव सब जे रहै दूर दूरके किसनौत तऽ एहि गाँवमे रहै, मझरौट सब धनिक होइ छै, ओकरा सबसँ सम्पर्क केलखिन तऽ ओसभ हुनका कहलखिन जे अबियौ, जइयौ, रहै जोगर थोड़े जगह छै। ई कहलखिन तऽ तखन केना काज हेतै, हम एहिठाम रहबे करब। आ ओहिठाम रहि गेलखिन। ओहिठाम रहि गेलखिन, तखन धीरे धीरे लोकसभके विश्वास लेलखिन अपनामे आओर ओहिठाम सभटा काज जहन शुरू भऽ गेलनि हिनकर आ तहन लोकसभ आबऽ लगलनि, घर बनेलखिन। तखन ओ माँके कहलखिन जे आब तऽ अहाँके चलऽ पड़त। तऽ हमरा सबके लऽ कऽ, हम तऽ होस्टलमे रहियै, आओर भाय सब रहै ने, ओ सब रहै। राकेशके जन्म नहि भेल रहै, हमर भाय राकेशके तखन जन्म नहि, चन्द्रोके नहि भेल रहै, चन्द्रेश जे छै, 3टा भाय रहै। तऽ एहि सबके दुआरे माँके होइत रहै जे कोना जाइ निर्जन वनमे। लेकिन तऽ लेकिन रामनन्दन मिश्र बजेलखिन माँके। तऽ ओहिठाम देखियौ, ई सब जे स्वतंत्रता सेनानी सब रहथिन आ ओहिमे बहुत आपसी प्रेम रहै, सब भाय बहिन एक दोसराके मानैत रहै। मगन आश्रम बाबूजी हुनके लए बनेलखिन, दान देलखिन 20 बीघा अपन पड़ोसी जमीन आ बनेलखिन। तऽ ताहि दुआरे सबके तऽ सबसँ बड़ा सम्बन्ध रहै ने। रामनन्दन मिश्र बजेलखिन हमरा माँके आ कहलखिन जे ई रहथुन, ओ रहथुन जङ्गलमे, तू रहबी एहिठाम, तऽ ओकरा खानाके तुक पर बना कऽ देतै, बीमार पड़तै, बुझाइ बच्चा तऽ होस्टलमे नहि छौ, आब दोसर बच्चा एतेटा तऽ नहि छौ जकरा होस्टलमे रखल जा सकैए, तहन अपन रहतै, लेकिन तू जो। तऽ हमर माँ ओ आदेश मानि कऽ आ गेलै। आ तहन ई हम अहाँके दोसर यात्राके लिखलहुँ हेँ। पहिल यात्रा जे छलै हमर, तखन एकेटा घर रहै, आ तकर बाद ई दोसर बाबूजीके काज एहिठाम शुरू भऽ गेल, अपनो जङ्गल तोड़नाइ शुरू भऽ गेलै, घास आ पटपट्टीके जङ्गल। ओहिठाम बगलमे मुसहरिया गाँव रहै जे हिनकर सबके, तऽ ओ एखन जे छै से बान्हके बाहर छै। तऽ ओ मुसहरिया गाँवके ई पढ़ल लिखल लोक रहथिन, तऽ ई हिनका सङ्ग देलखिन आबि कऽ। ब्राह्मण कतहु लोक पासमे नहि रहै, बस रसियारीमे कि घनश्यामपुरमे रहै। ओकरा सबके रसियारीवला कनि अवेयर रहै, घनश्यामपुरवलाके एकदम ईसब अवेयरनेस नहि रहै। लेकिन ई जे छथिन, बहादुर खान नाम छलनि हेँ, ओ पण्डित छलखिन, बहुत पढ़ल लिखल आधुनिक सेहो रहथिन, तऽ ओ हिनका सङ्ग देलखिन खूब। आ फेर जे एम्हरका जमात रहनि से देलकनि, तहन ओहिठामक लोकके जुटेलखिन। तहन हुनका बसैके रहनि तऽ खेतमे लगेलखिन आ बान्ह पर घर बनतनि ने। बान्ह पर तऽ जगह सब रखने रहै आ सभक जमीन रहै अगल बगलमे। तऽ एकटा कुजरा रहै, फूलो कुजरा, 14-15 सालके रहै। ओकर मात्र एगो भाय रहै इला, ओ जवान रहै, मतलब 25 से 30 के बीचके। ओ फूलो ओतबे टाके बड़ा बाबूजी लिख गेलै आ कहलखिन जे मालिक, हमर जमीन छै एहिठाम, ई हम अहाँके लिख कऽ दए देब, अहाँ एहिठाम बैसि जाउ। तऽ इलाही मुँह ताकल रहलै। तऽ कहलखिन, तोहर जेठ भाय इलाही छौ, ओ देतै तहन ने, ओ देतै कि नहि देतै, हम अपन हिस्सा अहाँके दए देब। इलाही कहलकै, तऽ हम किया नहि देबै? हमहूँ देब। अहाँ बदलाइन करू हमरासँ जमीन आकि जे अहाँके दैके हुए से। तऽ कहलखिन, नहि नहि, हम बदलाइन कऽ लेबऽ, कतेक तोरा चाही से हमर जमीनमे से लऽ ले। आ बदलाइन कऽ लेलखिन आ खूब बड़कीटा जगह घर बनबै लए अपन बान्ह पर भेटलनि। बान्हके बान्ह रहतै तहन अगल बगल आओर घर ओकरा ई कयल जेतै, भरा कऽ तहन चौड़ा कयल जेतै। तहन ओकरा भरबऽ के चौड़ा करऽ लगलखिन। जतेक रजबाके हिनकर लोक रहनि, सब सङ्गे सङ्गे उपटि कऽ चलि गेलै। ओ राकेश कहै छै ने, हमरो तऽ नहि ने रजबामे जन्मल रहै, तऽ की जाने। तऽ हम रजबामे नहि जन्मलहुँ तऽ रजबे ने उठि कऽ आबि गेल छै, ताहि दुआरे हम तऽ ओतहु छी। तऽ एहि प्रकारसँ से ओ ओहिठाम बैसि गेलखिन आ हमरो सबके ओहिठाम गेलियै तऽ शुरूमे तऽ हमरा लेल ओ अबूह लागल, लेकिन धीरे धीरे ओ अबूह खतम भेलै।